हमरा जीवन भरि तड़पबैत रहै, ओहि लंपट के जेहन इच्छा होय से ओ करे। सावधान, कृष्ण के लंपट कहे के अगर सामर्थ्य छै तो गोपी में। ओहि लंपट के जे इच्छा हो ओ करे, पर चाहे जीवन भर नहीं मिले, उनकर याद में कनैत कनैत हम जीवन निकाल देबै, पर सिवाय श्री कृष्ण के और ककरो नहीं चाह सके। सिवाय श्री कृष्ण के ककरो नहीं चाह सके छी। गोपी लोकनि कानऽ लगल, रुदन करऽ लगलखिन। कनैत कनैत हुनका आँखि सँ बहे वाला जे आंसू के धारा छलै ओ महाराज पनारा के रूप में परिवर्तित हो गेल। पनारा के रूप में परिवर्तित भ गेलै और वह एगो प्रेम के नदी भ गेलै और वह नदी सरोवर में परिणत भ गेलै। वह सरोवर महा सरोवर अथाह भाव के समुद्र के रूप में परिणत भ गेलै। और उद्धव सनक ज्ञानी ओहि में ऊपर नीचा गोता लगबैत रहल। 7 महीना तक ओहि प्रेम समुद्र में ऊपर नीचा गोता लगबै, 7 महीना के बाद उद्धव जी के होश आयल, अपना आपा के गोपी के चरण में दखल।